साथी सब परेशान भेल है कि टिकटॉक कंपनी बहुते एमबी खा रहल है, टिकटॉक में बड एमबी सोखै छै, 2 जीबी 3 जीबी तुरंते सोख जाइ छै। साथी एहिके कारण है टिकटॉक चलबै छी तऽ अवश्य अहाँ सब सुनने होबै कि टिकटॉक बहुते एमबी खाइ छै, तुरंते एमबी सोख जाइ छै। साथी सब जे एमबी सोखे वाला जे समस्या है उ कैला है अहाँ सब जाने के कोशिश नहीं करे छी दोस्त, और सिर्फ कंप्लेन करे छियै, सिर्फ परेशान होइत रहे छियै कि बड एमबी खाइ छै, तुरंते सोख जाइ छै एमबी। आइ के बाद अहाँ के एमबी कम खतै, आइ के बाद अहाँ के एमबी नहीं सोखतै, के गारंटी है साथी सब। जब अहाँ सब टिकटॉक खोले छियै तऽ अहाँ सबके डर लगैत रहै छै कि कहूँ पैसा न काटि ले, कैला कि टिकटॉक कंपनी बड एमबी सोखै छै, टिकटॉक में बहुत एमबी खाइ छै। साथी सब जब अहाँ के बहुत एमबी खाइ छै, तुरंते अहाँ के एमबी सोखि जाइ छै, तऽ साथी सब एहि समस्या से केना के बचबै, ओहि के लागी सिस्टम कंपनी देने है, अहाँ सब यूज नहीं करे छियै, उ सेटिंग ऑन नहीं करे छियै, और तै के कारण से अहाँ के एमबी तुरंते सोखि जाइ छै और अहाँ सब परेशान भऽ जाइ छियै कि टिकटॉक में बड एमबी खाइ छै, सोझे एमबी सोखि रहल है। साथी सब उ केना उ सिस्टम ऑन करबै, केना उ सेटिंग ऑन करबै, 1 मिनट में जानि सकै छी साथी सब। ऊपर 3 डॉट में क्लिक करबै और नीचा सेटिंग एंड प्राइवेसी में चलि जेबै और ओहिके बाद साथी सब नीचा अबै और यह लिखल है, देखियौ साथी सब फ्री ऑफ स्पेस के नीचा में लिखल है डेटा सेवर। डेटा सेवर में हमसब ओके कऽ देबै। ई सेव डेटा सेवर है साथी सब, आ इहे उ चीज है एहिके ऑन कयला से अहाँके मोबाइल में अहाँके जब टिकटॉक अहाँ सब चलेबै तऽ एम बी बहुते कम खतै, बहुते कम एम बी में बहुत देर तक अहाँ टिकटॉक चला सकबै। देखबै अहाँ साथी सब ई चीज ऑन कऽ के देखू और अहाँके महसूस होतै और हमरा बादमे कमेंट करब कि ई अहाँके केना भेल, एम बी जादा खाइते है कि कम भेल से साथी सब हमरा कमेंट अवश्य कऽ देब। और साथी सब ओहिके ऑन कर लेबै, एना कऽ के डेटा सेवर ऑन कऽ देबै, ऑन अवश्य करि लेब और अहाँ तब देखबै कि अहाँके एम बी कते कम खाइ छै। आब साथी सब एना के बैक चलि जेबै। तऽ साथी सब बुझि गेल होबै, तऽ thank U.